अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहां सब देख रहल छी एससीएस मिथिला, हम छी कमलेंद्र झा। और खबर के शुरुआत करी और बात करी जनसुराज के सूत्रधार प्रशांत किशोर के, जे बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के स्कॉटलैंड यात्रा पर तंज कसैत कहलनि जे बिहार में शराबबंदी को स्कॉच और व्हिस्की बनावे वाला देश के दौरा कर रहल छथि बिहार के मुख्यमंत्री। जनसुराज के सूत्रधार प्रशांत किशोर प्रेस वार्ता के दौरान बिहार के मुख्यमंत्री पर जमकर निशाना साधलनि। नीतीश कुमार के स्कॉटलैंड दौरा के शराबबंदी से जोड़ैत कहलनि जे नीतीश कुमार के राजनीति के हम एतबे देखै छी कि ई हुनका राजनीतिक जीवन के अंतिम दौर चलि रहल अछि। हुनका जतेक हाथ पैर मारे के छल मारि लेला। जदयू के एज ए दल कोनो भविष्य नहीं बचल हन। बिहार में जदयू आब खत्म भऽ रहल अछि। ओ कहलनि जे आब देखू नीतीश कुमार के, अहाँके और हमर मुख्यमंत्री छथि, स्कॉटलैंड गेला हन बिहार में इन्वेस्टमेंट लाबै के लेल। स्कॉटलैंड में एक ही इंडस्ट्री अछि। स्कॉटलैंड तऽ तीन बात के लेल जानल जाइत अछि। स्कॉच व्हिस्की के नाम अहाँ सुनने हैब, जे राज्य के मुख्यमंत्री शराबबंदी के बात कऽ रहल छथि ओ दुनिया में और नहीं कहीं जाकऽ स्कॉटलैंड गेलनि हन, जतऽ स्कॉच बनैत अछि, जे स्कॉच के लेल फेमस अछि। तऽ नीतीश कुमार ओतऽ गेला किया? संगे संग स्कॉटलैंड मेडिकल के पढ़ाई के लेल और ओतऽ बनल ऊन के लेल भी जानल जाइत अछि। बिहार में तऽ एतेक ठंड नहीं पड़ैत अछि, शराब एतऽ बिकैत नहीं अछि और मेडिकल कॉलेज कोनो बिहार आबैवला अछि नहीं। तऽ आखिर अहीं बताउ जे 18 साल के बाद पूरा दुनिया में स्कॉटलैंड ही मिलल हुनका इन्वेस्टमेंट लाबै के लेल। क्यों हुनका से पूछे कि अहाँ शराबबंदी को बिहार के लोग के 20,000 करोड़ रुपया सालाना बर्बाद जे कऽ रहल छी, तऽ इन्वेस्टमेंट लाबै के लेल स्कॉच बनावे वाला देश जा रहल छी। नीतीश कुमार की बात आप लोग सब पत्रकार लोग इसको सुन लीजिए भाई। आपके हमारे मुख्यमंत्री गए हैं स्कॉटलैंड, याद रखिए स्कॉटलैंड गए हैं बिहार में इन्वेस्टमेंट लाने के लिए। स्कॉटलैंड में एक ही इंडस्ट्री है। स्कॉटलैंड दो बातों के लिए, तीन बातों के लिए जाना जाता है। स्कॉच व्हिस्की का नाम आप सुने होंगे। तो जिस राज्य का मुख्यमंत्री शराबबंदी की बात कर रहा है वो दुनिया में वहां गया जहां से स्कॉच बनता है, जो स्कॉच के लिए फेमस है। तो काहे के लिए गए हैं वहां? दूसरा, वहां स्कॉटलैंड जाना जाता है मेडिकल की पढ़ाई के लिए। और तीसरा, वहां पर ऊन बनता है बढ़िया। बिहार में इतना ठंडा पड़ता नहीं है, शराब यहाँ बिकती नहीं है, अब मेडिकल कॉलेज वहां से कोई आने वाला है नहीं। आप बताइए 18 साल के बाद आपको पूरे दुनिया में स्कॉटलैंड मिला है इन्वेस्टमेंट लाने के लिए। कोई पूछे कि आप शराबबंदी पर 18 साल से बिहार के लोगों का 20,000 करोड़ रुपया साल का नुकसान करा रहे हैं और इन्वेस्टमेंट लाने के लिए स्कॉच बनाने वाले कंट्री में गए, इससे बड़ी हत्या।